भाग छी हम की कहै छी कते दिन ई सब चलतै से कहू आँय? जते दिन चले हमरा अहाँ अहाँके जोर की जबरदस्ती मोन नहि कयल करू जे हम कहि देली अहाँके मोनमे की यऽ कुछो नहि हमरा मनमे तऽ अहाँके मोनमे किछो नहि यऽ तऽ बियाह कथी लए केली से कहू बियाह हम सिर्फ ओनाहिते केलिए ताकि घरमे एकटा काम काज करे वाली चाही हम नौकर छी अहाँके घरके हमरा अहाँके नौकर कथी के लेलियै कमी अहाँ? दै छी पहिले बताउ ने आँय? खाना भरि पेट मिल रहल है सिंघार पेटार मिल रहल है, सब सुख भेट रहल है, आब तोरा कथी चाही औरत के कपड़ा के साथ भोजन के साथ श्रृंगार के साथ ओकरा पति के भी प्यार चाही पति के सुख चाही और चाही हाल समाचार तऽ पूछबे करै छी जे की खाना केली कि नहि खेली पी पानी पीले कि नहि पीली सिंघार पेटार में कोनो कम सब कुछ तऽ पूछबे करै छी आब कथी चाही ओहिना अहाँके वंश बढ़त ओहिना अहाँके की भेलै? अथी चलत बात कथी छै कोनो बात नहि कथी के वंश बढ़त चलत की बात भऽ रहल छै नहीं कुछो बाबू बस ऐसे ही बोलियौ ने लजाइ छी कितले की बात छै बोलियौ। बौआ रे बाबू कोनो बात छ नहीं कोनो बात नहीं मतलब हर हमेशा हमरा उछन्नर करत रहे बुझला जब ये सुते लए गेली तऽ बेड पर हमरा सुते नहीं दे तंग करत रहे अब बताई कोनो महिला के लक्षण भेलै रे बौआ अखन तोहर नया नया बियाह भेलो हँ 2-3 साल भेबे केलौ ये ने हमरा तऽ देखै छी 40-45 सालके भऽ गेलियै तखन तक जे छै तोहर माय हमरा उछन्दर करै छलौ हँ बुझली ने बाबू अरे ई सब होइ छै घरवाला घरवालीमे हँसी मजाक होइत रहै छै आँय ताहिके लेल घबरेबह बेटा आँय चिंता नहि कर ने अरे तोहर कनिया छ ने ओ नहि करतै तऽ के करता हमरा ई सब नहीं निक लगे है बाबू बुझल हमरा ई सब से हमरा घृणा हुई है एहि सबसँ घृणा होइ छै हाँ जब घृणा अहाँके होइए तऽ बियाह कऽ लए नहि करती रहे ओहि दिन मना हम की जाने कि बियाह करे से मतलब ई सब करे पड़े बात एते तक पहुँच गेल हँ तोरा दुनूमे हैं अरे ओ तोहर कनिया छ तू घरवाला छ ई ककरासँ हँसी मजाक करतै हैं? अरे मैं है मैं से हंसी मजाक करते भौजी है बगल के तकरा बजावे तो ही ही हे हाँ भगवान। करते रहते अरे तोहर दिमाग दिमाग सठिया गेल छौ बाउ हैं हमरा तऽ शक बुझाइए किछु कथी शक बुझाइया हे मौगी कथी शक बुझाइ छै हमर बेटा कोनो छिनार अछि हैं कोनो दोसर मौगी लग जाइ छै ई हमरा तऽ गारि दै लए चालू भऽ जाइ छथिन एते दिनसँ हम एहि घरमे बर्दाश्त करि कऽ छियै 2 साल भऽ गेलै बियाहके केकरो कान कान नहि हम पता चलऽ देलियै एहि दुआरे जे हमरो इज्जत छै अगर ककरो लग कोनो बात बजबै तऽ हमरो इज्जत जेतै ओहिमे आइ 2 सालसँ ई हमरा साथे सुतैए एक बिस्तरा पर बीचमे सिरमा दऽ दैए आरि बना दैए कभी पलटि कऽ आइ तक हमरा दिस नहि तकलक हन कए दिन माँ कहि देलखिन हन हमरा जे सबके पुतोहके बाल बच्चा भेलै लेकिन अहाँके अखन तक एगो बेटा बेटी नहि भेल हमरा शख लगैए जे पोता पोती खेलैती रहै तऽ हम ओहिना टारि दै छी ए अते बड़का बात अरे कनिया की कहै छौ ठीके कहै छियनि पुछथिन अरे सार नाम अथी नामर्द छै हैं कि हिजड़ा तिजड़ा छी रौ कनिया की कहै छौ हमसब तऽ बुझियै जे कनियामे कोनो खरापी छै तैँ धिया पुता नहि होइ छै हैं बाप रे बा लोक जे सुनत समाजमे थू थू करतौ तोरा पर हमरा पर तऽ जे करत करबे करत हे मायके मालूम छ हम केकरो नहि कहलियै हन उएह लए के ने हम हिनकरा कहै छलियै तऽ कहै छै, तोरा खाय लए मिलै छौ ने तोरा कपड़ा कतऽ मिलै गेलै छौ ने तोरा बुढ़िया सिंगार बुढ़िया मिलै छ कतऽ हम की जान गेलियै कतऽ गेलखिन हे मंगला के तोरा माय ज्यादा सीरियस लेके जरूरी नहीं है की मंगला के बुझलह माँ ए कतऽ गेलै मंगला के माँ बाप रे बा हमरा सब तऽ दोसरे भरम में छलहुँ हँ कथी के हल्ला होइ छै बाप रे टोल पर सुनाइ छै कथी भेलै आइए अहाँ से हम गप केलहुँ हँ ने जे कनिया के धिया पुता नहि होइ तऽ छै देखा सुना करबै ने हम बात केलियै एगो डॉक्टर के बतलकै ये देखा दै छियै ए तेरी वाला भाई है तऽ मामले किछु और छौ गई मामला हाँ गए ओ सब बात नहीं छै गई तऽ की छै अरे की होइ छै ओ दुनू कनिया बर में आ हमरा की कहियो हमरा लाज होइए तोही कनिया से पूछी ने जो ने बड़का बात तू तऽ छै हमरा आजा में डालि देले देखी पूछी ने की बात छै कहू ने हमरा कहू ने बाप रे बाप हाँ बात की रहते 2 साल बियाह के भऽ गेलै हन अहाँ हरदम हमरा कहै छियै जे हमरा पोता पोती खेलबै के मोन होइए कोनो सास ससुर कहतै कि पुतोह घर में आनलियै तऽ हमरा पोता पोती चाही पुतोह अपने से गढ़ कऽ धऽ लेतै आइ 2 साल लऽ कऽ ई बीचमे जब एक बेड पर दुनू सुतै छियै तऽ बीचमे तकियाके घुसा दै छै कहै छै तू हमरा देहमे नहि टच करिहे कखनो भरि राति हम रहि जाइ छियै जागि कऽ लेकिन आइ तक ई हमरा दिसन कभी करबट नहि फेरै छै तऽ कतऽसँ धिया पुता हमरा ई हेतै कहिया से भऽ रहल छै बियाहे दिनसँ आइ तक हमरा ई शरीरमे नहि टच केलखिन कहियो नहि बाप रे। जाकि किछु कहै छियै तऽ हमरा कहै छै तोरा खाय लए मिलै छौ ने तोरा कपड़ा मिलै छौ ने तोरा श्रृंगार मिलै छौ ने बस ओतनेमे तू संतुष्ट सरदुआ हम तऽ एकर गलती बुझै छलियै कि एकरा धिये पुता नहि होतै लेकिन तोहर गलती छौ 2 साल में एको बेर एकरा देह में नहीं सटलही तो किया सटबे एको बार पूछल ही सब तक कह देली हमरे गलती है हिजड़ा है मोगिया है छक्का है की लेकिन एक बार पिलुआ पूछली फड़ल दुनू छी में से एकरा? पिलुआ फड़ल छी जे किया दीवार ने मौगी मांगै के छी। हम टच करै छियै किया कौन आइ दुआरे कि हमरा ई मौगी नहीं पसंद है बाप रे अरे सा हैं बियाह के 2 साल भऽ गेलौ हैं आ ओ कहै छै नाग साँप जकाँ कुंडली मारि कऽ बैसल छलै हँ हैं? नहि पसन्द छलो ताहि दिन कहता ना तो ओहि दिन कहि ककरो देतै। जिंदगी कहने नहि से रहिया। ए, कथी कहने कहने नहीं रहिया कथी सब कहने कहने रहिया हैं? लेकिन तोहर सबके जीत के कारण हम बियाह केलिए एहन करी क्या कर लुठबी सब बियाह कर देला आ देह में नहीं सटे त मगिया है छक्का है पीसिया बाप के भके बेटा के एहन बात कहते हैं अरे बाप भके एहन ए, बात कहते। भगवान नहि पीरसियाम छलखिन हैं भगवानो पीरसियाम छलखिन ससुर के की करै छै पैर हाथ में तेल लगाबै छै सेवा सहाय करै छै हमरा करै नीक जकाँ खाना हम पीना कुछो बनबै नहीं जान छियो हम पति के सुख कहियो नहीं मौगी के दऽ सकै छियो के बुझली आई दुआरे हम एकरा देह में टच नहीं केलियो कि आई नहीं काली कच के अपने भाई देता दोसर बियाह कऽ लेते ताकि काल्हि के डेट में कोई एकर मर्दाबा बियाह करते एकरा से त ई नहीं कहते कि दोसर बियाह के नहीं अच्छा बौआ एकटा चीज बता रे आब यदि- तऽ कोनो एकरा कहतै जे 2 साल बियाह के भेलै तऽ कोनो मानतै कोई नहीं मानतै कोई मानतै माने चाहे रे, माने ओकर वंश तो धर्म केना जाने ना चलतौ ओकर आत्मा रौ जाने है बाप? रे ना हमरा वंश नहीं चलावे के है जब हम ही नहीं खुश रह तो हमारा बाल बच्चा कथी के वंश होता जब अहाँके मन में इहे रहे ना तो सिंदूरे दे बेर में किया ने अहाँ कटि देली हम कहा लिए ए, गलत लेकिन कहा सबके इज्जत प्रतिष्ठा देखलिए गांव समाज के मामा नाना फूफा चाचा सब सबके चले सबके प्रतिष्ठा देखलिए कि एतऽ जब कैंसिल करबे तऽ की कहते बराती सराती सब आब गिरा नहीं देतै। इज्जत प्रतिष्ठा जेतो जकरा धिया पुता नहीं हेतै आ पूरा गाँव ताना मारतौ बाप रे बा हमरा तऽ किछो नहीं फुराइए रे सारा दुआ की कैली रे रे सुनतै से हो कहतै की जे चौक चौराहा जाइ छी इहो जाइ छै दोसर के घर अंगना की की कहै छै पूछी माय सब कथी पूछी कहतै? हैं? हमरा कथी कहै कहतै? छलियै एक टोल पड़ोस के मौगी सब की पुतोह के कहीं देखा सुना कऽ दिए देखै छियै तोरा से पाछू पाछू जकरा जकरा बियाह भेलै सबके धिया पुता भेलै आँ अरे हमरा कहि दैया कहीं कनिया बाँझे तऽ नहि होइ छै किया नहि देखबै छियै लेकिन आब बुझि गेल ना आब बुझि गेल ए तऽ बाँझ छै हमर पुतहु तऽ तू ही जाके सुति रह तू ही बच्चा कऽ दे ना ए, ए, बाप हे सुनियौ की कहै छै कि तोही पुतहु लग सुति रह बाप रे। एहन एहन मति खराब भऽ गेल तोहर आ बाप के कहै छै पुतोह लग सुतला आँ हमरा जे मन में आवे से हम करबो तू हमरा बीच में दखल अंदाजी नहीं कर हमरा ई मौगी नहीं पसंद हो तो नहीं पसंद एकरा कहीं घर से निकल जेतो दोसर बियाह कर लेतो ओकर नहीं तो बाप हम कतौ मतारी मर केस जेबो कर कर जेबो कतौ लेतौ। भागि जेबो केस कर दे त केस लड़े ला हम तैयार छी एकरा चलते हम अपन जिंदगी ऐ, बर्बाद कथी करू लड़बी केस रे ऐ कथी लड़बी केस आ एते संपत्ति दऽ के जे बियाह केलको ए सबटा तऽ खर्चा भऽ गेलो पाइ हां कौड़ी। त कतऽ खर्चा से त देबही? देबा तू दुनो हम एको रुपया जाइ छै दान दे हाँ ई टंडई चारि जे आना करै जानै छी छी। मैं 2000 रुपया हाँ। दे 500 रुपया दे हम एगो रुपया नहीं जानै छै जा लेल हा तू सब जाना हम ले तऽ कुछ नहीं नये जानै में कहले रहते कोई उपाय सोचती अब हम की करी हम तऽ हजम में पड़ि गेलियै बाप रे बाते इएह छै। तऽ गाय पर गदा देबे के पाप भऽ गेलै हम दू तीन टा ओझासँ गप केने छलियै जे हमरा कनिया पुतोहके बच्चा नहि होइ छै कहलकै कोनो बात नहि हमरासँ देखा देबै बहुतेके बच्चा भेलैए अहाँ डॉक्टरोसँ बात कऽ लेलियै कोनो बात नहि छै छौड़ा आबै छै ने ओकरा असगर में कतौ बैसा के समझबै बुझबै छी आ कि कोनो दोसर कोनो बात छै ने कनिया दोसर कोन बात रहतै से रहितियै तऽ एते तामस में छलियै बाजिए देने रहितियै सुनू ना इमहर आउ एकरा समझाइयौ अहाँ टेंशन नहि लिउ आ अखन ना अहाँ तऽ हमर लक्ष्मी छी नैहर में ककरो किछु नहि नहि कहबै कहबै किछो हम केकरो नहि किछु हम कहलियै। बुझाबै छी ओकरा असगर में बाप रे एकरा एकरा घर पर जे पता चलतै तऽ एको दशा अपना सबके बाकी राखा रखने ओकरा बेटी कम नहि आ छै सारा दुआ तो जे कुत्ता छापी लिए तऽ ककरो कहि नहि दियही नहि नहि निशा में पीबे नहि करबै आब ठीक छै हाँ हम बुझाबै छी ओकरा जाउ नीक जकाँ रह जाउ। बाप रे बा जुलुम कऽ देलकै छौड़ा कामो सब बाँकी है सबटा अभी तऽ रस्तेमे छियै हम की होइ छै नहि कुछो कनिया तऽ बोलते भूखते जाइ छियै ए, बोलैत जाइ छियै ई जे मतलब लेट भऽ गेलै ने अङ्गनामे सबटा काम धएल छै से कहलियै हन तऽ कतऽ जाइ छी जाइ छी गाँव दिसन गाँव दिसन गाँव घुमैके मन भेल ओ दुनू आदमी हाथमे हाथ जोड़ि लिअ तहन चलू सब दिन तऽ अहाँ सब संगे रहै छियै से पहिले कहू गाँव घरमे हाथ जोड़बै तऽ अच्छा नहि ने लगतै चाची अहाँ कहियौ ठीक छियै हँ ठीक छी अहाँ कहली हन जे देखै छियै मंगला कनियाके धिया पुता नहि होइ छै तऽ आब बुझलियै? हम की करी हूँ? से कहियौ अहाँ की करब हँ की करबै से तऽ बुझलियै अहूँके नहि होइ है हँ हम तऽ बुझै छियै भगवान हमरा देबे नहि करै तऽ की करी देखै छियै ओकरो मंगलो कनियाके नहि होइ छै अहूँके नहि होइया तऽ अहीँमे खराबी अछि हम अखन बुझलियै नबे है कहाँ कहाँ नहि जाइ छै कहीं अहाँके नजरमे यहाँ कोइ बाबा एहन तऽ कहियौ या कोइ गोद दै लए चाहे तऽ देखै छियै हिनका भी उम्र भऽ गेलै सब दूसैत रहै ओकरा तऽ इलाज नहि करबाक चाही हम हँ तऽ तऽ अहाँ कते तऽ इलाज करबेलियै हन कनियाके करेलियै हन इलाज कते नहि करेलियै कहाँ ने कहाँ गेलियै लेकिन नहि होइया तऽ ठीक छै देखबै आ ओकरा तऽ ओकरोमे खराबी थोड़ी हेतै से पहिले कहू ने सबके खराबिए भऽ गेलै तैँ ने धिया पुता होइ छै आब की जाने अंदर के बात की छै नहि छै जे हमसब थोड़ी जानै छियै हँ ओ तऽ छेबे करै अंदर के बात आ ओ बात तऽ ककरा के कहतै से अहाँ लए कनि भूजा भूजऽ पड़तै बाबू एहिठाम जलखै करै लए भूजा माँगतै चाहो बनबऽ पड़तै आ साँझ पड़ि जेतै तऽ आनैके छै बाड़ी कनि कनिया हँ दीदी आ लाली काकी नहि छै नहि छथिन घास करै छियै हँ ये बात करै छियै बाबूके टाइम भऽ गेलै ने एथिन भूजा भरी खाइ ले एहि बेर कऽ अच्छा, मांगे हँ, छथिन ना। नाश्ता करैके बेर। हँ बैठथिन आ छोड़ि दियौ ने एनाहिते बैठ रहै छी अपने घर छियै दोसर के घर छै से पहिले कहू कनि चाय पियै छथिन एहि बेर कऽ तऽ कहलियै पहिले अच्छा। अंगना बटोरि लै छियै हँ तब जेबै घरमे तब अखन तऽ करबै घर ठीक छी ने हँ ठीक छी छथिन ने बढ़िआँ हँ हमहूँ ठीक छी एलियै हन ने तऽ रास्तामे अहाँके ओ छुरछुरी नहि है हँ ओकर कनियो जाइ छलै ओहो जाइ छलै बुझलियै तऽ कहै छलै नहि इएह कहै छलै जे मतलब धियापुता नहि होइ है से कनि कोनो मने हिनकर उमर बीतल जाइ छै छुरछुरी दिया से कोनो ओझा भक्ता नहि हिनका देखल छनि तऽ ओझा भक्तासँ कनि हमरा कहिते तऽ ओहि ओझा भक्ता लगमे जैती पता छनि कि नहि कनियाँ अभी तऽ पता नहि छै कहलियै हन लगा कऽ कहबै किया तऽ नीक केलासँ नीके फल होइ छै से पहिले कहबै आँय अहूँके 2 साल बियाहके भऽ गेल अहूँके धियापुता नहि होइए बुझलियै तऽ अहूँ देखा सुना लैती कनि बढ़िआँ डॉक्टरसँ नहि देखबै छियै कनियाँ देखथिन दीदी हम की देखेबै डॉक्टर हमरामे कमी रहितै जे हमरा घरवलामे कमी रहितै तकर बाद ने हम डॉक्टर वैद्य लग जैतियै ओझा गुनी लग जैतियै भर भगत लग जब मौगीके मर्दबा छुबे नहि करतै तऽ ओकरा बच्चा कतऽसँ अपने मोने भगवान ओकरा पेटमे कऽ धऽ देतै आँय 2 साल भऽ गेल ने आइ तक हमर घरवला हमरा देहमे नहि हाथ दै छै। केकरा बाप कहबै रे नहि कहै छै बाप। हिनकर लग बाजल ककरो नहि कहती देखियौ तऽ कैला हम ककरो कहबै एहने काज करै छै हम ककरो बेटी पुतोहके झाँपि दै छियै लेकिन उघारि नहि दै छियै कनिया बुझलियै उघारि कऽ की फायदा मिलतै से पहिले कहू आँय नहि बजै छलियै कहियै कि साउस ससुर जानत नहि तऽ ओकरो टेंशन हेतै हेबे करतै जे बेटा हमर एहन अछि हँ तऽ कहियो बियाहो भेल तैयो ने कहियो नहि ये बीचमे माँ तकिया गे धऽ धऽ कऽ सुतै छी अपने माय बापके कहलियनि ककरो नहि कहै छी देह लगा लगा मारै छी देखी तऽ लोक कहै छै कि जे कनियामे खराबी छै कि मंगलामे खराबी छै जे 2 साल बियाहके भऽ गेलै धिया पुता नहि होइ छै हम ताँय अहाँके ई बात कहली बुझलियै हमर बेटा पुतहु छियै सासु ससुर बड़ टूटि जेतै अन्दर से हँ टूटे जेतै एकेटा ई सुनतै तब तऽ ई तऽ राजहंत वाला ने भेलै से पहिले कहू आइ अहाँके धिया पुता हैत तहने ने ई राज चलतै से पहिले कहू वंश बढ़तै आइ भिनसरे भिनसरे कहलियै तऽ एलै हो हल्ला भेलै हम तऽ कहै छै मौगी हमरा नहि छौ पसन्द कारीके झोरीके छौ हम नहि ओकरा लग सब कुछ ओकरासँ हम नहि सम्पर्क करबो हम नहि बाल बच्चा जन्मोबै छी हम दोसर बियाह करबो ककरोसँ चक्कर तक्कर है से सब नहि देखै छी मोबाइल तोबाइल नहि चेक करै छी नहि नहि करै छी देखी तऽ एहन ओतऽ कारी झोरी छियै तते दिन बियाहसँ पहिले नहि देखने रहै जे कारी झोरी छै कि की छै नहि छै ये कहथिन जे कारी छोड़ी के दुनिया में बास नहीं तऽ छै नहि राम भगवान कारी रहथिन तऽ मनुख कारी भेलै तऽ की भऽ गेलै आँय? आँय सीता गोर छै आ राम तऽ कारिये छथिन से पहिले कहू हुनकर दुनिया नहि चललै भगवान छथिन ओ की कहियै, आँय? मन होइया मरि जा जोर मार खा के दीदी बड दुख नहि नहि एहन काम नहि कनिया करू औरत बुझलियै ने दुनिया में अहाँ जानै आँय? छियै ने जे औरत सब दुख सहि सकै छै लेकिन पति के दुख नहि नहि सहि सुख सहे सही बात छै ओ दुखके बर्दाश्त करतै केओ नहि बर्दाश्त लेकिन की करबै से पहिले कहू ने नहि एहन काज नहि करब जहर माहुर नहि खायब बुझलियै जहर माहुर जे खायब तऽ दुनियामे रहब एखन जे छी तऽ लोक कहैया कनिया आ ओहन जे ककरो अथी कऽ कऽ जेबै आ लगबै तऽ कहत धोची मरने जा छै जहर खा कऽ मरले से पहिले कहू एहन काज नहि कनिया करब कनि जाइ छी अङ्गनामे काज आ कोदारि लए कनिया आयल छलियै ये कोदारि नहि हैत हमरा नहि देखल छनि दूरे आर पर हेतै अच्छा ठीक छै छोड़ि दियौ तब की करबै जन आयल छलै कि ने तऽ कहलियै जे कनि जाइ छियै हुनका अङ्गनासँ लऽ आनै लए बुझलियै आ बुढ़ियो नहि छै देखबो करै छियै बुढ़ियाके एकदम टीनी छै हमरा गारो सराप देत बुझलियै आयब दोसर दिन कनिया ठीक छै कनिया जाइ छी तऽ दोसर दिन कनि काज छै ठीक बुझलियै हमहूँ जाइ छी कनि चूड़ा भूजै लए नहि होइ छै देहमे नहि भीड़ छै यौ हँ चाची कतऽ जाइ छियै घर ठीक छी हँ ठीक छी अहाँ ठीक छी हँ हमहूँ ठीक छी अपना मनुआयल कैला छी खुशीसँ रहब ने से कहू मनुआयल कैला रहब हूँ? बस सुन ने एगो बात अहाँके कहऽ चाहै छी बुझलियै की खोजिते छलियै अहीँके जे मंगले बौआके खोजै छी हमरा हँ कथी लए कथी लए तऽ कोनो काजेसँ ने ककरो कोइ खोजै हइ से पहिले कहू ने कहू ने आँय? कोनो काज हँ काज देखियौ हमर अपन काज नहि अहीँके नीक कहै छी बुझलियै कहै छी जे बियाह कऽ कऽ जे कनियाँके आनली है तऽ ओकरा देहोमे नहि भिड़ै छै कहियो यौ से पहिले कहू तऽ देखियौ आँय? चाची अहाँ चाची माय समान होइ है ई सब बात हमरा कहै छी तऽ अहाँके नीक लगै है देखियौ नीक आँय? के बात नहि छै लेकिन अगर देह में बाल हम बच्चा नहीं सटै सुनू छियै ने, नहीं भिड़ै छै तऽ हमर प्रॉब्लम है हम जानै छियै हमरा ओ लड़की नहीं पसंद है बुझलियै काली कल उठबी है देखे मेकअप पर कनि गोर लगल है तऽ जब मेकअप उतारे तऽ साला चुड़ैलो से बदतर है अन्हार घर में खड़ा कर देतै कहतै भूत है यौ ठीक तऽ ठीक ठीक सुनू तऽ आदमी छै ने भगवान कारी रहथिन तऽ सीता भगवान सीता ने जी नहि रखलखिन नहि रहलखिन हुनका पर से पहिले कहू तऽ जब ई सतयुग के अथिये बात सब अलग बीत छलै ई गेलै हन, कलयुग है बुझलियै तऽ कलयुग है तकर मतलब कि कारी गोर तऽ मनुष्य होइ छै कि जानवर होइ छै से पहिले कहू से सब हम नहीं आँय? जानै छियै बुझलियै रखबा के हमरा है नहीं रखबा हमरा जिंदगी के फैसला हमरा करे के अहाँ ओहिमे बीच में की टांग अड़ाबै हम छी टांग नहीं अड़ाबै छी बौआ लेकिन जे गाँव घर के लोग टोल पड़ोस के लोग केओ जे सुनत तऽ कहत 2 साल बियाह के भऽ गेलै एहन बात जे सुनतै तऽ कोइ अहाँके कहत हमही नहि कहली हन बुझलियै तेना ओहिसँ पहिले अहाँके कहि देलक अहाँ तऽ चुगली काकी छेबै छियै गाँवमे जाके पूरा प्रचार देबै हम किया गाममे जाके अहाँके कहलियै हन दोसरके जाके कहलियै हन से पहिले कहू तऽ दोसरके कहबे ने करबै जब किया अहाँके कानमे कहबै? चाहिए महिलाके पेटमे ओनाहितो बात पचे नहि है गैसके तर ओकरा जब तक केकरो कहलक नहि तब तक गैस निकले देखियौ नहि जते भात खाइ छै ओते आदमी के बातो पहुँचै छै, सब एके रंग होइ छै, एहन बात नहि कहियौ। कोन बात ककरा कहि एलियै हन? अहाँके आदमी अछि ताहि दुआरे अहाँके कहलियै। दोसरके हमरा किया अहाँ कैला कहबै? कहब? से पहिले कहू। हमरा कैला कहब? हमर मर्जी, हम जेना मन है तेना रखबै। होतै तऽ हम नहि रखियौ रखबै, ओकरा ना। भगा देबै, हम दोसर बियाह करब। तऽ कोनो सुन्दर भगाइए बढ़िआँ करब। भगाइए देबै तऽ एकर मतलब हमरा नहि है, लेकिन जे रखने छियै आ एहन बात करबै तऽ लोक कहबे करत। ई सब बात के बुझलियै? कहलक? मौगी कहलक मुरैठ- हँ? हँ, अंगना गेल छली कोदारि अच्छा लए। ठीक, अच्छा ठीक है, बुझलियै? अहाँ जाउ। मौगी कहलक हँ ने, अहाँ जाउ, हम तऽ मौगी के जानै इलाज छी। होतै। हँ, गोर लगै छी हमे। हँ, हम ठीक छी, तोहर छी ने बढ़िआँ? ई कह, तू हमरा जे घरमे बियाह केलही की सोचि कऽ केलही? हमरा की हेतै? आँय, आइ 2 सालसँ हम देह लगा लगा मारै छियौ सब बातके, केकरो हम जानऽ नहि दै छियौ कोनो बात। तऽ बड़ चिकन छी तू, बुझैत अभी बेटी हमर बड़ सुखमे छै। आँय, 2 सालसँ तोहर जामे हमरा देहमे नहि भिड़ै छै। आइ बात क्लियर भेलै हन जे कहै छै हमरा लड़की पसन्द नहि यऽ, कारीगर लुटबी यऽ, हम ओकरा देहमे कहियो नहि जिन्दगीमे भिड़बै। तू ही कह, आब हम की करियौ? आब हमरा सरसँ पानी गुजरि चुकलो हन मैं, बुझली? आब हमरा से एक दिन बर्दाश्त नहीं हेतौ तऽ हम दोसर सएह करियै तोरा कहने। हम जिंदगी में मर जेबै से मंजूर छै एकरा घरमे, लेकिन हम दोसर सएह नहि करि सकै छी। मर जेबै एकरा घरमे, हम दोसर सएह नहि करबो। हमरा भाय बापके पाग नहि यऽ। ठीक छै, रख। हम बतियेबे नहि करबो, रख। बड़का अन्हेर भऽ गेल। एहनो होइ छै। बुझल। उचितो बात कहू तऽ काका। हँ। अरे कड़ा आवाजमे कैला आबै? जखन कहै तखन हँ बजै छथिन। कनि हँ कहथुन ने कनि लरम आवाजसँ। अरे तऽ हमेशा लोकके जे छै से लरम आ गरमे रहै छै ने। ओ आँय? गरमे रहै छथिन? हँ। कोनो बात नहि छै। गोर लागै छियनि, बहुत दिन पर देखलियनि हँ, बुझलखिन? हँ, खूब खुश रह। की ठीक छथिन? हँ, एखन तक तऽ ठीक छी, आगाँ रहब कि नहि ओ तऽ ऊपरवलाके। हँ। केहन बात कहै छथिन, ठीके रहती से हँ। पहिले कहू। की कह? कहलियै ने जे मंगला बौआ भेँट भेल छलखिन, बुझलखिन? तऽ सुनलियै ने जे कहाँ दिन कनिआँके देह तेहमे नहि भिड़ै छनि मंगला बौआ। आँय? अच्छा, की कहऽ चाहै छह तू? हम नहि की कहऽ चाहै छी, तऽ हुनके ई बात समझेलियै हन, ताहि लए हिनकर बेटा कतेक जोरसँ हमरा पर छुटल ने, कहै छै, "आ, हमर मनुख छै, हम ओकरा मारि देबै, काटि देबै, छोड़ि देबै, नहि रखबै, तलाक दऽ अच्छा, देबै।" हमरा एहिसँ अहाँके एकटा की चीज मतलब है बताबऽ। से पहिले कहू। एकटा चीज बताबऽ। कहत ने, दूगो ई चीज सब बताबू। ई सब बात तोरा के कहलक जे हमर बेटा हमरा पुतोह के देह में नहि भिड़ै छै? हमरा के कहलकै, हम सेहो कहि दै छियै। हँ, कह ने। बुझलखिन? हँ। हम गेल छलियनि हिनका अंगना कोदारि लए। हँ। हमर बाड़ी तमाइ छै तऽ हँ। अपन कोदारि के बेंट टूटि गेलै। अच्छा। तऽ गेल छलियै लाबै लए, तऽ ई दुनू आदमी नहि छलखिन। हँ। तऽ कनिआँके पुछलियै तऽ कनिआँ कहलकै जे दीदी, एना एना नहि छै, केओ नहि हँ। छथिन, से ओ सब बाहर गेल छथिन कोनो काजसँ। तऽ कनिआँ लगमे एक रत्ती बैसली, कहलकै बैठै लए, तऽ बैठ रहलियै। हँ। तऽ कनिए कहलकै जे की कहू दीदी, आ से जे एना नहि, देहो एतऽ ने भिड़ैया। हमर हमर पुतोह कहलक? हँ। हैं? हँ। ये हमर पुतोह कहलकै। तऽ अपना हैं, मने बुझि गेलियै हमर हम। बेटा की हिजड़ा हैं? अच्छा, तऽ हिजड़ा अथी जे नहि नपुंसक छल। छ तोरा एहिठाम कोइ? के? हैं? हमरा तऽ एहिठाम हमरा किया बेटा रहत? संगे सुता हैं? दहक ओकरा। हे, हैं? ज्यादा मुंह फाड़ देबै, खसुआ बुढ़बा ठोठरी दब देबै। हे, कथी बुझा होत हाय हाय करै छै? हाय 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 उल्टे लगे छै, गर्मी झाड़े ना ना। हमरा बेटा के हैं? हमरा आ बेटा पुतोह कहलकै अपना बे। सुन ना, हे, अपना पुतोह बेटी लगमे कहलकै। सुता लिहे, अपना बेटी लगमे सुता लिहे, बुझली? हाय हाय अल्लाह, छिनारवा अथी कहाँ करे, के रहितन? छिनारवा कहीं के बुढ़वा रहितन। कहाँ के रहितन? सबके ढौरा घर में रहितन, नहीं? बिलाइ जकाँ हुलकी बिलाइ मारे। जकाँ हुलकी हाँ, मारे। ककरा घर में दही छै, ककरा घर में माछ बनल छै, माछ मांस बनल छै। माछ बनल छै आ माछ बनल छै, ठूसै छी तऽ जाइ छी लोक के छाड़ी छी नहि। हमरा पुतोह संगे हमर हमरा बेटा संगे नहि सुतै पुतोह छै। संगे नहि हिनका सुतै छै। घर में जाइ छै सुतै। हमरा घर में किया जेतौ? हैं? तोरा बेटी लग में सुततौ, बुझली? तोरा बाहु लग में सुततौ, हमरा लग में किया तोरा जेतौ? बेटी नहि छौ। हमरा नहि तोरा नहि है। बेटी नहि छौ। हमरा नहि है, किया रहत? भेज देबौ रहत मंगला अपना के। लग, मंगला हाँ, के, अपना ओकरे लग से धिया पुता भऽ जेतै, हम दादा भऽ जेबौ। खेले खाबो तऽ खसो लागू, आग ढार देबो, बाल ढार देबो, बुझली? बाल ढार दे। बड़ी मुँह छै, छिनारवा कहाँ के रहितै? छिनारवा ई कहीं बुढ़ा के रहितै। बाबा तऽ एहन छै। भागल पानी में भागला कि नहि भागला, हुलिया हुलिया देबै। देखियौ ने, देखियौ, ककरा घुरै है से के बुझाओ? गर्मी चढ़ल छौ, गर्मी है, फट फट करै छै, हँ? ये? गर्मी चढ़ल छौ, गर्मी चढ़ल छै। चश्मा उतार। अगर मौगी नहि रहता ने तऽ पटक कऽ चढ़ि ए, जेतै। हमरा पर, अपना बेटी पर चढ़िया, अपना बेटी पर चढ़िया, बदर खाचुआ बुढ़वा पर रे तऽ हट हट करैया पर फुट्टा कहाँ के रहितन? अपना हमरा बाप बेटा बेटी के पर सुनै चढ़िया, अपना बेटी नहि छौ, ओकरा पर चढ़ि जइया। कुल खानदान में न है कोइ, तकरा पर चढ़ि जइया, टटीबा मरतीबा। आगे मौगी के दांत वाली की मोटकी के कथी कहले मसमतिया के आ मतलब तू घर के बाद आ बाहरो में कहे लगली घर के बेदी लंका डा है। हैं? घर के खिलाफ तू बाहर क्या करे लगे? तऽ करबै ने। किया लोक तू हमरा कर- कहतै बाज छै, सब हमरा कहै छै बजनिया छै। तो कहली कि हमरा नहीं पसंद करे, हमरा नहीं पसंद करे, क्या नहीं हमरा नहीं पसंद करे, क्या निकली, क्या निकली, क्या निकली, जब हमरा नहीं पसंद काली काली ठुई चलते नहीं पसंद करे, क्या निकली, क्या निकली, क्या निकली, क्या निकली, एते दिन से तो तोरा देह में नहीं सटे छौ, लेकिन आइ तोहर देह के ई चीज हम फोड़ि देबो सीधा। घर के बात बाहर आ जाए कहे से नहीं सुते है ना करो ना करे और से मरवा करते तो बोलते कि मर गया, निकले है घर से। जब तू चाहे छी मर्दवा जब हम तोरा जिंदगी से दूर चल जाइयो तो जिंदा नहीं जेबो, कियाकि हमरा भाई बाप के हाल ही हेतै। डोली एलो तोरा घर तो तोरे घर से अर्थी निकल तो आए। ढोरा कहाँ के रहितन बूढ़ में तऽ एहन है। की भेल की हेतै काकी? हिनके बुढ़वा झगड़ा केलकन बुझलखिन? हमर बुढ़वा से? हाँ, मंगला बुआ झगड़ा केलकन। आइ तक कहियो मुँह नहि बाजै छलखिन, आइ जे कनी नीक बात कहि देलियै हन ताहि खातिर ओहो लड़लन। आ बुढ़वा तऽ जे केलकन उठम बाजार से करबे केलकन बुझलखिन। कोन एहन बात भेलैया जे उठम बजरा कऽ लेली सब आदमी? देखथुन कोनो एहन बात नहि। हिनका अङ्गना गेलियै कोदारि लए बुझलखिन, हाँ। ई तऽ दै छलखिन अङ्गनामे। हाँ। कनिया कहलकै कि जे दूरा दिसन उन्हर गेलखिन माँ आ बाबूजी दुनू गोटा, तऽ हमरा तऽ हुनकासँ कोन जरूरी, हिनकासँ जरूरी ने। से पहिले कहू कनी जन आयल छलै तामै लए बाड़ी गेलियै, कोदारिो नहि भेलै। कनिया कहलकै कोदारिो नहि छै, तऽ कहलकै कनी बैस। तऽ पकड़ो अङ्गना जे कोइ जाइ छै तऽ नहि उठि कऽ नहि भागि जाइ छै, हाँ। कनी जरूर बैठ रहै छै। ओतऽ बैस रहलियै, बैस रहलियै तऽ कनियाके मने बात तोर बात चललै। तऽ कनिया कहलकै कि जे देखथुन एना एना से की कहै छै, हमरा तऽ देहोमे नहि भिड़ै छथिन। ओ छुरछुरी बौआके बात भेलै जे की कहै छै ओकरो धियापुता नहि होइ छै, काल्हि कते दिन बियाहके भऽ गेलै। आब तऽ हमर उमर पुतोह अहाँके कहलक कि मतलब हमर बेटा ओकरा देहमे नहि भिड़ै? हाँ बुझलखिन। तऽ सएह मंगला बुआके जाइत हम देख लेलियै एहिठिन, तऽ कहलियै बुआ यौ एना जे करै छियै से किया करै छियै? ताहि लए हम कारी छी, ओ कारी छै, मेकअप लगा कऽ बियाहमे आयल रहै, फला चिना छोड़ि देबै, तलाक दऽ देबै, अहाँके से कोन मतलब यऽ? ओहो भला देखू। आँय पहिल बात कि दोसर के घर के मैटर में तऽ बाजही के नहीं चाही। जे बजै छै उ महा चुंगला चुंगली होइ छै आ महा बेवकूफ होइ छै। कियाकि देखू अहीं के घर के कोनो मैटर जे है तऽ ओहिमे हम टांग अड़ाबऽ जेबै, अहाँ हमरा चप्पल घीच के मारब कि नहीं मारब? हाँ या ना बाजू। सुनत पहिले सुनू, चप्पल सुनू। हमर अहीं के पुतोह जे हमरा किछु कहत हाँ। आ हम जे अहाँके कहल जायत तऽ अहाँ सीधा जे हमरा कहि देब कि हमरा घर के मैटर छी हम बुझबै, तऽ हमरा मुँहमे तमेचा लगलै कि नहीं लगलै? देखथुन तऽ तमेचा गलती अहाँ लगलै। केने छी, गलती अहाँ केलियै जे हमरा बेटा से हमरा पुतोह से बतियेलियै आ हमरा बेटा के हमरा घरवाला के कहलियै। ना तऽ कोनो पागल नहीं छै मर्द जे कोनो औरत के ऊपर हाथ छोड़ देतै। देखथुन पागल नहीं छै ई जे कहलखिन हँ जे अहीं कहू जे तमेचा लागत, लेकिन एहन बात जे सुनथिन तऽ हमरो घरमे जे ई सुनथिन तऽ जरूर कहथिन जे हे बेचारीके घर उजड़ि जेतै, तऽ कनी हम घर एकर हमरा जे बसेने एकर घर बसि जेतै तऽ जरूर एकर घर बसा देबै। से पहिले कहत। तऽ ई बात जे बुढ़वाके कहलियै जे बेटा जे एना एना करै छै कनी समझेथिन बुझेथिन, से नहि, से बड्ड खराब कहि देलै। चुगला चुगली एहिमे की भेलै? कोनो चीज होइ छै हमरो घरमे हल्ला सुनै छै तऽ दुनिया सब जाइ छै, हमरे कनिया लगमे जेथिन आ कोनो बात कहतन हमरा साउसे एना हम केलक ककरो अंगना में नहि चुगला कहथिन, चुगली से करी पहिले नहि जाइ कहत। छी। तऽ चुगला चुगली हम के की ककरो बात भऽ हम गेलै? से ककरो पहिले चूल्हा में कहत। कहै छी, चूल्हा में डूब जन्मामे हम जाबे नहि करै छी, बुझलियै? सबके अंगना घर जाइ छै, सबके सब देखू, डूब जन्माबै छै, बुझलखिन? अहाँ ओकरा से मुँह लगेलियै या अहाँ चुंगला चुंगली में रहै छी, एहि लेल अहाँके नीक जकाँ हम थकुच नहि रहै राखत। छी तऽ हमरा थकुचतन तऽ हम नहि छोड़ि देबनि। कतौ चक्कू मिलै छै। कोई बात नहीं, चक्कू नहीं मिले ये सब दुनिया के हर दुख हम सह सकै छी, लेकिन पति के दुख नहीं सह सकै छी। लोग तरह तरह के हमरा ऐप लगबै छै, के करबू देख कऽ जीवे हमे। माँ बाबू माफ करिए हमरा, हम मजबूर छियै कदम उठबै पर। हम नहीं मरऽ चाहै छी, लेकिन मरै सिवा हमरा पास कोई चारा नहीं छै। साँझ भऽ गेलै, जल्दी चल। की भेल चाची? नहि कुछो कनिया, देखियौ ने ओ मंगला नहि है? हाँ। मंगला भेंट भेलै हन आ उएह जे कहलियै एगो चीज बुझलियै की? ओ जे मंगला जे छै से कनियाके देहमे नहि भिड़ै छै। हँ सही बात कहै छी। केहन बात अहाँ कहै छियै? अरे केहन बात दू कहै साल छी? बियाह के भऽ गेलै, एको दिन नहि सुतलो करत तऽ अहाँके साइड बोल। अरे कहियो ने ओ कनिया कानि कानि कऽ बाजलै हन बुझलियै? आ सएह बात जे मंगलाके कहलियै हन उएह बात ओकरा बापके कहलियै हन आ उएह बात ओकरा मायके कहलियै हन, तऽ सब हमरासँ लड़लै हन। जेहने माय छै तेहने बाप छै तेहने बेटा छै, सब एके रंग छै सब तऽ बुझलियै? तीन ओहने है। अहाँ से झगड़ा कर लेने? झगड़ा केलक के की कहू, बुढ़वा तऽ उठम बजरा केलकै हन आ बेटाके कहलियै हन तऽ ओहो कहै है जे तलाके दऽ देबै हम, किछु करबै कोन मतलब यऽ। आ बुढ़ियाके जे कहलियै हन, औरत तऽ कमसँ कम औरतके कदर जनै छै, तऽ बुढ़िया कहै छै अहाँ चुगला चुगली करऽ लए जाइ छी, एना करऽ लए जाइ छी, हमरा घरमे कैला झाँकी पारऽ अच्छा लए जाइ बात छी। कहलकै कहू तऽ खराब लगलै आँय? ओकरा। अहीं कहू हिनकामे खराबी है मंगला तऽ कहै नहि छै, मंगला लोक कहै छै तलाक दऽ देबै। हँ मंगला कहै छै हम तलाक दऽ देबै, मेकअप कऽ कऽ हमरा मुँह देखा देलक बुझलियै? आ बुढ़वा कहै छै कि बियाह करतै। आ बुढ़वा की कहलक है, तोरा बेटी लगमे जेबौ, भेज दिअ हमरा बेटा लगमे। चलू। तऽ जा जा गे मैं गे ये रे बाप रे गे मैं गे गे जुलूम भ गेलै। ये कनिया उठ नहीं है गे, नास काटे ले कई गे जोरा मंगला। अरे बेटा छै हमरा लगी नीक नहीं होता रे। ए, की भेलै? की भेलै ये? रे बाप रे जुलूम भ गेला। की? ये कनिया उठ नहीं है ये, लक्ष्मी निया गे। की भेलै कनिया के? गे नास काटे अरे बाप! बाप रे बाप। अरे रखी रे अस्पताल ना साथ चली ना के गे। कैली रे अस्पताल ना चली ना। रे साबा की खत्म